एतऽ से एतऽ नहि तू निकल, की नहि ताकै छै निकल। निकल लए कि नहि निकल निकल जो हमरा घर में नहीं सुतै जेबे देबो करबो। हम तो घर में तऽ नहिए सुतै देबो नहि सुतबी धुर। केहन मौगी भऽ गेल हन कपार में से सुतो नहि दैया मांस खा लेलहुँ ताहि कारण बाप रौ बा एहन नहि देखलू जा मर झुना लाल बौआ ई किया जे छै से घर के बाहर आबि कऽ अहाँ कानि रहल छी परिवार भगा देलक सुतै लए गेलियै से है तऽ राति कऽ जे छै से परिवार किया भगा देत कुछ अहाँ गलती केने हेबै गाइरे देने हेबै चाहे मारने गैर पीटने हेबै नहि मांस खा लेने छै तें ओ तऽ अहाँके कनिया तऽ हम सुनलहुँ जे वैष्णो या पूजा पाठ ज्यादा करै छै तऽ अहाँके जब नहि कहै तऽ कैला खा कऽ जाइ छी सुतै लए इनके मुर्गा के लिए तैं ओहि लए लड़ाई करैया है तऽ केनिया खइयो आ चाहे अधिक खइयो आँय दबाइए देखियौ तबियत खराब छै तऽ कतनी गो गोटी पूरा देहके ठीक कऽ दै छै तऽ तेनाही ओ जे छै से मुर्गा मुर्गा भेलै ने यौ किया अहाँ खाइ छी अहाँके कनिया वैष्णो बैरागन यऽ पूजा पाठ ज्यादा करैया नहि खयबाक चाही ने खाइएके यऽ तऽ कतहु बाहर अपन खा लेतहुँ रहए आ तब घर अयतहुँ रहए बाहरे खेने छलै गेल छलै तब गेलै सुतै लए तब भगा बक अहाँके ऐ यौ कनिया वैष्णो छै अहाँ जे खाइ छियै तऽ ई ठीक ने अहूँ नहि वैष्णो भऽ जा होइए तऽ लड़ाइ झगड़ा नहि हैत आँय ई ओते सुन्दर कनिया छै जे टोला मोहल्लामे सब जे छै कहै छै झुनालालके कनिया ई एक नम्बर छै सबटा ककरो बेचारी बाहर निकलै छै मंडी ला पे देखै छै पूजा पाठ करै लए जाइ छै एतेक घोघ तानने रहै छै आ ताहि कनियाके अहाँ अथी करै छियै दूर जाउ घर जाउ सुतै लए नहि हम जब ओतहि सुति रहै छी अच्छा चलू रह दियौ पानि आबै छै तऽ लेबै चलू अहाँके कनियाके कहै छै समझा उठू चलू चलू कते हमरा अथी होलै राति कऽ देखो तऽ चलू कनिया ये मिरचैया वाली कनिया ये है कथी भेलै केन बाहर निकालियो ने मिरचैया वाली हम किनो नहि खोलबै घर कनिया एलखिन सालो मालो करै लए कथी के सालो मालो? ये कनिया सालो मालो हम कैला करम ये कहै छै की हैं एने आउ नाम ओकरा कहै छै सैब ओकर झगड़ा पाँच भाइ लबड़ा ये कनिया हम तऽ जे छै से अहाँ दुनू गोटाके कनि नीके बात नहि हम कहले नहि बाहर निकलू ने कनि कनिया ये हम जाइ छी हमरा अपने छौड़ा कानैत है तते बदमाश छै से हद से फाजिल बदमाश छी आँय चलि जाउ तऽ से हम नहि निकलै वाला छियै ये कनिया फोन कऽ के देखिन फोन कऽ के ओ ससुर के हाँ। नहि हेतै तऽ हँ ससुरे के अहाँ फोन करियौ जे एहन कोनो बेटी भेलै हन एकर तेँ कथी सिखा कऽ दऽ गेलै हन एने आउ अहाँके हम कहै छी गे दाय गे दाय आँय हमरा आरके नहि घरवला छै आब जे खैलकै जे खा लेलकै तऽ की भेलै हमरा तऽ जे छै अहाँके नहि यऽ मोबाइल नो लिअ भूलि अपना गेलियै फोन करिते करिते हम चलि एलियै कते नम्बर यऽ बोलियौ 9 हँ 4 हँ 5 6 7 हँ इतनी छै है ई तऽ गलत नंबर अहाँ दऽ देलियै लौ हम अपने हम लगा लै छी जल्दी करू आ हमरा जे छै बेसी बात नहि हेलो। करब हमरा हेलो कतऽ छियै यौ ये? नमहान हँ हँ कहियो ने गोर की हाल समाचार गोर लागै छी खुशी रहू खुशी रहू की बात अहाँ अपना अथीके समझा लिअ केकरा बेटी के बेटी के की भेल नमहान बराबर अहाँ जे लाउ चमचा अहाँके घरमे एते काल बैसल हमरा छियै, सब की पाइयो बात है? कटि जायत ओते पाइ नहि हेलो हेलो हँ कहलियनि जे झूनालाल के ससुर बोलै छथिन हाँ हाँ रायपुर सँ ओ तऽ हमे तऽ चूनापुरसँ बोलै छी कहलहुँ कि जे हम तऽ पड़ोसिन भेलियै ई बेटीके इएह सिखेलखिन हन देखियौ तऽ बेचाराके केहन केहन गारि पढ़ै छै आ तब जे छै मारि कऽ देखे घरसँ बाहर निकालि देलकै हन ई कोनो मारि कऽ नमहान के घर से बाहर हँ निकालि देलकै। आथिन आ बेटीके समझाथिन हम जे कहलियै जे खोलियौ ये मिरचैया वाली घर से कहै छै हमरा सालो मालो नहि करू भागू हमरा घरसँ ए, केहन बेटीके सिखेलखिन हन बुझियौ बुझियौ ये बराबर होइत रहे दुनू प्राणी हँ आउ आउ में ओते फोन पर की बात करबै ठीक छै आथिन ठीक है ठीक है राखू हम आ रहली हन रख देखियौ यौ सब पैसा कटि गेलै ई तऽ ज्यादा बैलेंस कटै छै अहाँ छलियै तेँ हम बातो करा देलहुँ नहि तऽ बातो नहि करै किया छलियै एते अथी छै कंगाल छी कंगाल छी तऽ अहाँ कहियो भाड़ा अहाँ तऽ देओरे लगबै कहाँ आइ तक जे छै से कहलियै हँ भौजी हम 50 रुपैआके भाड़ा दै छी ठोक बजा के राति घरमे ढुके नहि दै है। आँय, ई कोन कारण जे एना भनमाके नहि जाय दै है? एनामे केना होतै वंश अगाड़ी बढ़तै? केना होतै? सएह जब एक जगह नहि रहतै तऽ धिया पुता केना होतै? आ ताहि दुआरे फोन केलकै नमहान जे जल्दी आबू, जेना है तेना। मौगिया घर में हमरा चौकी तर में सुतऽ पड़ैया, भगा देलक से छिट्टा ओढ़ि के कठुआइ छी। दाय जा, अंगना में कहाँ कोई है का? गे दाय गे, बुझियो गे फूस की छ गे, बुझियो कहाँ कोई अंगना घर में बुझाए केबाड़ी लगेने है का, सुतल होतै। की भेला बाबू? गे एते हल्ला पाइ छै तऽ घर में किया सुतल छी? केना का केना कऽ के चलि एलक हो? खुशी ना। आँय गे, कथी के दुनू सेब टंटा करै छै से नहि जाय? आँय, की भेला से? के की कहि देलक तोरा? हे ससुर जी। अरे बाप, दहिया के दहिया। ई तऽ बकरी के बच्चा नहीं जाय। ससुर जी। आँय? हम कनि मुर्गा खा लेलहुँ से घर से अहाँके बेटी भगा देलक। तऽ यहाँ छिट्टा तर में की कहै छलियै? भगा बकरी के देलक। बच्चा क्या नहीं सुतल छली, छिट्टा ओढ़ि के कटुआइ छली। हँ, ओनाहिते छिछियाइत रहबे ओनाहिते। गे इधर इधर इधर। की कहै कथी छह ने बाबू? दुनू प्राणी तू टंटा करै छी हमरा? खोलि कऽ कह, खोलि कऽ कह तू। कथी ले? तू तऽ जानते छ हम शाकाहारी छी। हाँ। आ तो मनसाई मीट मांस खाइत रह। अब कह, मुर्गा आई बना के खेलकै अपने से। अहाँके तऽ मालूम है कि हमर बेटी है साकत है, कहूँ माछ मछली नहि खाइ है, तऽ यहाँ मुर्गा बना कऽ किया खेलियै हन? देखलियै लोक सबके खाइते, हमरो शौक भेलै, खा लै छी। चबा। जब तक बिगड़ जाइ है मुर्गा खाय से, अंडा खाय से। अहाँके एहन काज के कहलक कहै लए? के दुआरे अहाँके बड़ा सुते नहि है के बाहरा में आ घर में नहि जाय दै है? ईसाइन सुते बिसाइन नहि खा छै। कऽ हमरा लग हाँ। चलि आबैया आ ओनाहिते ईसाइन बिसाइन भभकैत रहै। नहि बुझै छियै अहाँ जे मुर्गा मछली खेबै हाँ। तऽ बेचा अहाँके मुँह जे महकतै तऽ बेचारीके परपंच नहि होतै, सुतल पार नहि लगतै एक साथ जर में। ताहि दुआरे ई बेचारी घर से बाहर निकालि देलक हन। ठीक छै। आ कते बेर कहलियै बाबू, जेनाहिते हम नहि खाइ छी तेनाहिते अहूँ नहि खाउ आ माला लऽ लेब, दुनू प्राणी वैष्णव रहब। किया नहि माला आ लै छी से नहि तऽ? सोचै है। आँय, जब घरवाली वैष्णो है तऽ घरोवाला वैष्णो बनि जेतै। हमरा वैष्णो बनले नहि जाइ छै, लै के छियै नहि होइ छै माला। रे मन के जेना कऽ के मारि कऽ रखबै तेना मारतै। मन केना नहि मानतै? तहन तऽ करऽ पड़तै हमरा। हाँ। आ तऽ नहि जहिना कहैए पत्नी तहिना अहाँ करू, तखने घर परिवार नीक जकाँ चलत। आ नहि बुझतै तऽ एनाहिते सुतेबै हम बाहर मे, हम अपने घर मे नहि दाइ, रहबै। नहि नहि। नहि, एहन बात नहि करिहे। केना हौ तऽ पति हौ का, दुनू गोरा तालमेल से रह, बुझलही? आ नीक से जिंदगी गुजार। हटू। कते राजि माजि कऽ विवाह शादी हम केलियौ हन, कते खर्चा बर्चा बजरल हन, 3 कट्ठा जमीन रोड साइड के बिक गेल तोरा बियाह में। आ तू दुनू जे सुख से नहि रहबे तऽ हमरा फेर केना सफल हमरा अथी होत विवाह चलू। शादी? चलू। जा। रे देखै नहि छी, हमर बाप है लग में खड़ा, तू कहै छ चल ना घर में। निमान अखने किया उगता गेलखिन? आँय, हमरा जाय देथु ने, तकर बाद जेबनि दुनू आदमी घर में। आँय। बाबू, केहन बात कहै छ? आँय। कहबै नहि तऽ बैसा केना ना। बुझबै? केना बुझबै हम? बैसा ना, खाना पीना खा लिअ। नहि दाइ, आइ बैठे भरि नहि। नहि जा। बैठे नहि लियौ गे, भैंसी नहि दुहलियै, बुझली? ओ तऽ लग पास में छै तब ने चलि अबै छियौ। चलिए ना, चलिए। अरे हट ना रे। चलिए ने। बुझ। जो, चलै छियौ हम। बुझियौ तऽ छोट छोट बात लए कते बड़का बात भऽ जाइ है। एहन बात नहि करबाक चाही। जब घरवाली वैष्णो है तऽ घरोवालाके वैष्णो भऽ जायके चाही। आ ताहि दुआरे जे बुझियौ हमर बेटी जे घरसँ बाहर निकालि देने छलै नमहरमाके, आ ओ जे चौकी तरमे सुतल छलै। अहिना करैके चाही जे घरमे जे है पत्नी रहै वैष्णो तऽ पतियोके वैष्णो बनि जायके चाही।